साथी सब, यदि अहूँ सब फेसबुक चलबै छी तऽ आइ तक लिए अहाँ सब अहाँ अपना फेसबुक में से केकरा लाइक केने छी, केकरा कमेंट केने छी, कोन कोन वीडियो देखने छी, प्रत्येक चीज अहाँ सब जे है अखन तक जे है देख सकबै ओहि सेटिंग में जाके। उ सेटिंग आइ हम अहाँ सबके बतावला जा रहल छै। अहाँ के फेसबुक यदि अहाँ के फ्रेंड कुछ देर के लागि चलबे हब अथवा अहाँ के फैमिली चलबे हब तऽ अहाँ के फैमिली फेसबुक में जे है कथी कथी देखे हब। तऽ साथी सब चलू वीडियो के शुरू कऽ दै छी। तऽ चलू हम फेसबुक के ओपन कऽ लै छी। ओहिके बाद में अहाँ सब कथी करबै, एहि तीनटा धरसा देख सकै छी, जस्ट एहि तीनटा धरसा में टच कऽ देबै। ओहिके बाद में एहि देखै छियै सी your profile के ऑप्शन है, जस्ट एहि अपना प्रोफाइल के ऑप्शन पर एक बाजी टच कऽ देबै। ओहिके बाद में एहि नीचा में देख सकै छी अहाँ सब तीनटा पॉइंट के ऑप्शन देने है, जस्ट एहि तीनटा पॉइंट के ऑप्शन में टच कऽ देबै। ओहिके बाद में एहि अहाँ सब देख छियै एक्टिविटी लॉग के ऑप्शन देने है, जस्ट एहि पर एक बाजी क्लिक कऽ देबै। तेनाहिते साथ सब एहि सबसे नीचा में चलि जेबै और नीचा में गेला के बाद में व्यू एक्टिविटी हिस्टोरी के ऑप्शन में टच कऽ देबै। ओहिके बाद में साथ सब अहाँ सब एहि देख सकबै कि अहाँ आइ तक केकरा जे छै लाइक केने छी, केकरा कमेंट केने छी। तेनाहिते